बनैयौ? रोज कहै छी ई नहि नीक लगैए, ओ नहि नीक लगैए, आइ तोरे पसन्दके बनाबै छियौ। कही तऽ की बनैयै सब्जी? कथी बना दियौ? घरमे तऽ आलू कोबी छौ, आलू बैगन बना सकै छियै। तऽ तोरा लए की बना दियौ? तू आलू बैगन नीक नहि लगै छौ, कोबी नीक नहि लगै छौ, तऽ आब की बना दियौ तोरा लए? की बनैयौ? तोरे पूछि कऽ आइ बना दै छियौ जे नीक लगतौ। गे दाइ, रोज तोरा सबके आलू कोबी, आलू बैगन, ओहि सबके छोड़, हम जे गाँवसँ अनने छलियौ कोबीके सुखड़ा, आ ओ धएल धएल खराब भऽ जेतौ। ओते दिनसँ आनल धएल छै, बुझलही? आ डिब्बामे रखने छै कोबीके सुखड़ाके। आइ तरकारी बना। तोरा सबके तऽ बनबैयो नहि अबैत हेतौ। जहिना अनलियै गाँवसँ, आलू कोबीके सुखड़ा छियै, बुझलियै? आलू कोबी, आलू कोबी कीन कीन कऽ खेतै? आ सुखड़ाके जे तीमन होइए, हमसभ जे बनबै छी, सालो भरि खाइ छी। कोबीके सीजनमे कोबीके जे सुखा कऽ सुखड़ा, एकरा लए अनलियै से एखन तक हैया फ्रिजमे। कहलियै धऽ देलियै हन। बाहरमे जलाम एकरा राखि जाइ छै, खराब भऽ जाइ छै, बुझलियै? आ अहूँ सबके सिखा दै छी। कोबीके सुखड़ा हुए, अदौरी हुए, कुम्हरौरी हुए, सब चीजके सुन्दर डिब्बामे पोछि पाछि कऽ राखि कऽ फ्रिजमे जे राखि लेब तऽ ओ सालो साल ओहिना करकर आ ओहिना सुन्दर रहत, खराब कहियो नहि हैत। आ एकरो हमहूँ आनि कऽ देलियै हन। एलियै तऽ अनने रहियै कोबीके सुखड़ा, आ से डिब्बामे पड़ल छै। फ्रिजमे सुन्दरसँ धो पोछि कऽ राखि देलियै हन, सुन्दर छौ। कोबीके सुखड़ा आइ बना लिअ तऽ। रोज आलू कोबी, आलू बैगन, आँय, आ सुखड़ा एते मेहनत होइ छै बनबैमे, बुझलियै? धियापुता लए अबै छियै तऽ नेने अबै छियै, आ से नहि बनेतै। आ नहि बनबऽ अबैत हेतौ, ओकरा सुन्दरसँ ओकरा उसैन दिहिन कोबीके सुखड़ाके, आ तहन जे छै से सुन्दरसँ से ओकरा आलूके सङ्गे उसनिहन तऽ आओर सुन्दर हेतौ। सुन ने, कहाँ गेलै? आलूके सङ्गे कोबीके सुखड़ाके उसैन कऽ खूब सुन्दरसँ ओहिके भूजि लिअ तेल दऽ कऽ सुन्दरसँ, आ तहन सब मसाला, तेल, फोरन अलगसँ ग्रेवी बना कऽ ओहिमे ई कोबीके सुखड़ा उझलि कऽ आ उसनलाहा आलू भुजलाहाके उसैन दियौ। एहन सुन्दर, एहन सुअदगर होइ छै जे केहन केहन तीमन तरकारीके कान कटतै। आ तहन जे छै से अनलियै से ओहिना धएल छै, बुझलही दाइ? हँ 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 उएह उएह से फ्रिजमे राखि देलियौ हन डिब्बा। हँ, फ्रिजमे राखि दहक, अहिना कर कराबी सालो साल धएल रहत। उएह आइ बना ले, कोबीके सुखड़ा बना ले, सुन्दरसँ आलू फेँट कऽ उसनिहक। ठीक छै, ठीक छै। अहूँ सबके कहि देलहुँ हन, बुझलियै? ई जे कोबीके सुखड़ा, अदौरी, कुम्हरौरी, ईसब जे खराब भऽ जाइए, एकरा खूब सुन्दरसँ धो माँजि कऽ डिब्बामे पोछि कऽ सुखायल डिब्बामे आ फ्रिजमे राखि दियौ। एहन सुन्दर सालो साल धएल रहत, नहि खराब हैत। हमहूँ राखि देलियै हन बेटीके। ठीक छै, राखै छी। जय मिथिला, जय मैथिली। फेर भेटब दोसर वीडियोमे। Bye bye.